ओ तऽ एतऽ चुपचाप अहाँ बैसल छी, कहाँ गेल छलियै अहाँ? कहीं तऽ नहि, घरेमे छलियै हम। ओ तऽ हमही नहि देख पेलहुँ। नहि, अहाँ कतहु नहि गेल छलियै। अरे कते बेर कहू, घरेमे छलियै तऽ घरेमे छलियै। आ मेन रोड पर जे गेल छलियै मिलै लए, से ककरा से मिले गेल छलियै? मेन रोड पर? हे भगवान, ई बात हिनका केना पता? अरे हम कहीं मेन रोड पर नहीं गेल छलियै हन, कहीं नहीं। अच्छा, तऽ हम झूठ बाजै छी? नहि, अहाँ हमरा सुतले छोड़ि देलहुँ, अपने मेन रोड पर दोसर कोनो मर्दाबा से मिले लए चलि गेल छलहुँ। दोसर मर्दबा? हाँ। अरे अहाँ की देख रहल छियै? हम ककरो मिला निकाल छलियै, हम तऽ घरे में छलियै। अरे तऽ ओ मोटरसाइकिल वाला छड़ा के छै? हमरा नहीं पता। अहाँके नहीं पता? नहीं। अच्छा, अरे खोलि के कहू ने सबटा डिक्लियर कि हम अहाँके नहि पसन्द छी आ ओ छड़ा अहाँके पसन्द यऽ। आँय? अगर ओकरा से अहाँ कोनो तरहके बात करै छी, ओकरा से प्यार करै छी, तऽ ओकरे से विवाहो तऽ कऽ लैतहुँ। आँय? ओ बात अहाँके सोचैके नहि यऽ, जहिया जे दिन हेतै हम सोचि लेबै। ताहिके मतलब हमरा साथे धोखेबाजी केलियै अहाँ? हम अहाँ साथे कोनो धोखेबाजी नहि केने रही, बुझली ना? अगर इएह नहि तऽ अहाँ अखन तक छोड़ि कऽ भागि गेल रहितियै हम। समय छियै यौ, समय दाइ। बाबू। खुश रह, खुश रह। ठीक छै ने गे? हाँ बाबू, ठीक छियै। अचानक लेमान फोनो फान नहि केला। अचानक कथी फोन फान करबै? आँय, आमके सीजन छलै आ माय तोहर कहलकौ, बेचारीके अनेसा लागि गेलै, कहलकै जे जाउ हमरा बेटीके देख आबू जे हमर बेटी की हालतमे होत की नहि, किएकि नया नौतर बियाह शादी भेलै हँ, ओकरा ससुराल नीक नहि लगैत होतै, अब ओ लगैत होतै। जाउ, दूगो आमो दऽ देबै आ भेटो मुलाकात कऽ लेब। ताहि दुआरे एलियै हुनका। बाबू, से तऽ हमही जानै छियै कि केना रहि रहल छी हम सासुरमे, से कते खुशी छियै आ कते दुखी छियै से हमरे आत्मा जानै छै। दाइ, ई की तू बजै छे? ई तू की बजै छे? किछु नहि। सही बात बाजि रहल यऽ अहाँके बेटी। अगर अहाँके बेटीके हम नहि पसन्द छलियै तऽ कथी लए जोर जबरदस्ती कऽ कऽ अहाँ बियाह करा देलियै हमरा से? पाहुन, एना किया अहाँ बाजि रहल छी का? हाँ, हम सही बात बाजि रहल छी। अरे अखनी तऽ विवाह कऽ कऽ हमर बेटी एते पर जे है एबे केलखिन। आँय, एहन कोन बात कह देलक जे अहाँ एहन तरहके बात बजै छियै? कोन बात नहि केलक बाबूजी। अगर एहि तरहके बात होइत रहतै ने तऽ काल्हि जाके हमरा समाजमे नाक कान कटि जायत, इज्जत प्रतिष्ठा सबटा मिट्टीमे मिल जायत, जेहन तरहके वार्तालाप करि रहल यऽ अहाँके बेटी। दाइ, इधर इधर आ। पाछा में की नुका रहल है? की सुन रहल हम? की सुन रहल है? पता नवान नहीं की की- कहै है? हमरा नहीं पता कि की आलतू फालतू बकि रहल है। ओ तऽ आलतू फालतू हमही बाजै छी। हमरा बाबूजी सुतले छोड़ि देलक घरमे, अपने फोन से ककरा दुनके बजा लेलकै आ मेन रोड के साइड में जाके बतियाइ छल। खबरदार, खबरदार ले भाई, जे हमरा बेटी के ऊपर अहाँ कोनो तरह के लाल छन लगा। कथी आइयो, कथी आई? हैं, गिरल खानदान के लोक है ई। है कथी नहि छै। आँय? आँय, हम अपना आँखि से देखलहुँ हन, ओकरा मोटरसाइकिल पर बैस के तकर बाद आयल हन। आ हमरा झूठ बाजब? पूछो बेटी से। आँखि से देखलियै है? हाँ, तऽ पूछो मेन रोड पर गेल छलै कि नहि मिलै लए। दाइ नेमान, की कहि रहल छ तू? सही बात है कि गलत बात है? बाज न गे। बुझा के ठकमुड़ी लागि गेलौ, बाज ना। बाबू, ई जे कहि रहल छ ना ओ बात सही छै। सही है ई बात? हाँ। आब कहियौ, आब कहियौ, जब अहाँके बेटी के दोसरे छड़ा मर्दाबा पसंद छल लेकिन तो ओकरा से खबरदार। बियाह करे तो बिना जानले अहाँ हमरा प्लान से की समझ हाँ, बेसी नहि समझ, बेसी हाँ नहि। समझ। कहाँ चलि गेल छलियै अपने? कनि चलि गेल छलै गाछी तरफ, कनि घुमै फिरै लए कनि। ओ गाछी बिछी के नहि देखबै तऽ लोक तऽ आम काठी तोड़े हाँ। लेत का। आँय, तें कनि चलि गेल हमहूँ छलै। अपना बेटी खातिर जे थोड़े कि आम लऽ कऽ आयल बढ़िआँ छलियै। बात छियै, हम आबिओ गेलहुँ घुमि फिरै लए। हाँ। भेटो घाट भऽ गेल। बाबू। हाँ। साफ साफ हमरा कनिया के बाबू के कहि दहक कि हम हिनका नहि रखबै। जे छोड़ा मर्दावा से बात करै छै उएह छोड़ा मर्दावा के साथे रहतै। लेमहा की अहाँ गुंधुन गुंधुन कऽ रहल छी? जे बात बजै के फोन रे बाजू। सहिए में कहिया समझ बाबू कते बहकल या से नहीं कही। जकरा दिया गलत सलत कहि रहल छ ना ओकरा तोरा के सामने बजा दै छियै और तू खुद जान ले कि आखिर उ की छै के छै या नहीं छै और हमर की रिश्ता छै ओकरा से। अरे चुपू, अहाँ की रिश्ता निभाय? नहीं ठीके कहै है। हेलो बजा। हेलो मंगला। हाँ कहाँ छियै? आइ तोरे गाम तरफ छियै, ससुराल तरफ। हाँ तऽ कनि हमरा घर आउ ना। तोरा घरे? हाँ कहबै झुन्ना लाल जी के घर जाके तऽ कोई भी देखा देत। अच्छा ठीक है, हमरो मिले के मन करै छल, आबै छियै। जल्दी आउ। ठीक। आब देख लियौ बाबूजी, कहियौ हाँ, आब विश्वास तऽ घरो नहि। तक पर जा रहल या। रे तऽ की रिश्ता है या के है, कहाँ से एतै तब ने बात अरे बुझबै। के रहतै? अखनी हम केना गुलेठी मारि दियै? कथी आँय, छियै यौ? अंदाजे। ओनाहिते जब नहि कोनो संबंध होइ छै ओनाहिते गला मिलै छलै। हाँ। हमर बेटी ओहन तोहन लोक नहीं है। सब हाँ। खराब यहाँ के बेटी, संस्कार कहा जाइयो आ बेटी के। हैं? फेर देखियो, फेर देखियो। कथी फेर देखियो? समझी साहेब, अखनो जे है बात के सम्हारि के बाजू। हम कथी सम्हारब? अहाँ अपना बेटी के सम्हारि लिअ। हमरा क्या, हमर बेटा ये फेर दोसर कऽ देबै, हमरा क्या ये होइ छै? कहावत में लोग सब कहै छै कि जे बात बाजू, बाजू बान्हि कऽ आ पानि पीबू छानि कऽ। ताहि दुआरे कोनो बात जे है बेसबद नहि होइके चाही। कथी बेसबद? ए कथी नहि? हाँ, हिनकर बेटी तऽ एक नंबर के कुलक्षणी छै। फोफी? कथी छी? फोफी। अच्छा एतऽ बैसल छी, की बात? की कही अहाँके बारेमे हमरा घरवाले के पता चलल है, हमर ससुर के हमर घरवाला के वएह पूछि रहलै हमरासँ कि आखिर हमर और अहाँके रिश्ता की छै, कैला अहाँके मोटरसाइकिल पर बैठ कऽ हम गेलियै। हाँ सब बौआ, कहि रहल छै। खोलि कऽ कहियौ, कियाकि लेमहानो के मन में गलत फहमी भऽ रहलै हन। आइ हमर समधियो के आखिर की रिश्ता है हमरा आइ हाँ हमरा बेटी के बीच में? अहाँ सब जानै छियै कि हमरा दुनू में की रिश्ता है? हाँ। तो एगो दोस्त के रिश्ता है, बुझलिए, एगो भाई के रिश्ता है। और सुने ला चाहे छियै? हैं बाजू ना, के अरे बाजै छी? कथी अहाँ भाई आ बहिन के रिश्ता निभाबै ला एलहुँ? हैं झूठो के अखन सामने में कहै छियै हम भैया छियै, आ जब पर्व जब कोई नहीं रहैया तखन बनि जाइ छी सैया। फेर कहै छी मुँह सम्हारि के बाजू, जे बजली से बजली, दोबारा नहि बाजब। अरे हमरा साथ में पढ़ै छलै, उठै छलै, बैठै छलै, हर सुख दुख में हम एकरा साथ दै छलियै, हमरा साथ दै छलै, ताहि के मतलब ई नहि कि हमरा ओकरा गलत रिश्ता भऽ गेल। हाँ। अरे जब पढ़ै छल तब लिखै छल तब, जब स्कूल जाइ छलै तब, आब ओकर शादी विवाह भऽ गेलै, आब जे चाहबै अहाँ लुका छुपी मिलबै तऽ ओकर के? अरे लुका छुपी हम मिले के लेल नहीं आयल रहिए, उ तऽ अहें के बारे में हमरा बजने रहे, दिल के बात अपन कहे ला कि अहाँ एकरा नहीं पसंद रहिए, उ बात कहे ला हमरा बजने रहे, लेकिन हम ही एकरा तब समझा जब बुझा नहीं पसंद छलै तब किया हमरा हम अहाँ के हम इनका समझा बुझा के रखलिए कि फोफी जकरा से तोरा शादी बियाह भेल ओकरे साथे तोरा जिंदगी गुजारे के, साथ रहे के, साथ जिए के, साथ मरे के। आइ यहाँ तक टिकल है लड़की तऽ सिर्फ हमरा वजह से, ना कि अहाँ के वजह से। आ तब अहाँ उल्टा सीधा लाछे लगाबै छी हमरा पर, एकरा पर। यौ हमरा एकरा बीच में कोनो हे रिश्ता नहीं, कोनो नजायज संबंध नहीं जे अहाँ सब सोच रहल छी। आ दिमाग में जे कीड़ा ढुकि रहल है ना, ई कीड़ा निकाल के फेंक दियौ। कम से कम अहाँ के तऽ समझे के चाहिए, अहाँ के तऽ बेटी है। बाबू तऽ हम कहाँ अपना बेटी के गलत हमरा कहै ई छी? दुल्हा बिल्कुल पसंद नहीं है, शुरुए से तोरा बेर बेर मना करै छलियै, लेकिन फिर भी हमर शादी बियाह करा देले, लेकिन अब हम तैयो नहीं रहबै। अब बार बार बात बात पर हमरा ई गलत साबित करत, बात बात पर हमर चरित्र पर दाग लगायत, ऐसा होता कि हमरा नहीं करबे। चलो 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 चिन्ह हमरा के घर में। ए, देखू कन्या ई की बात? अरे कहाँ जा रहल छी अपने, कहाँ जा रहल छी? हमरा गलत फहमी भऽ गेल जे यहाँ के हम गलत नजर से देखलहुँ, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल, माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। हम नहि सोचलहुँ कि हमर पत्नी हमरा बारे में एते सोचे। आब रिश्ता समझ में आयल ना? आब जाके रिश्ता समझ में आबि गेल की संबंध छल अहाँ दुनू गोटा के, आ हम तऽ गलत सोचि लेने छलहुँ। एहन गलती नहीं है, माफ कर दिया। हे पकड़ू हमर पैर, हे पकड़ू, हाय जाके माफी मांगि रहल छी, और फिर काल्हि कोनो बात होतै तऽ फेर लांछन लगाय हमरा पर। ना, आइ तारीख के बाद हम एहन लालछन कहियो नहीं लगायब, कहियो नहीं। कान पकड़े छी, एहन तरह के बात अहाँके कहियो नहीं आब कहब। ताहि दुआरे कहाँ कतौ जा। भाई।